के बानी रसीली रे लोगबा पागल कहेला ना कि हम तो नैहर के बानी रसीली रे लोगबा पागल कहेला ना। अरे पागल कहेला ना रे लोगबा पागल कहेला ना कि हम तो नैहर के बानी रसीली रे लोगबा पागल कहेला ना। बुझियौ आय कहाँ दुन हमरा दामाद के मन खराब भऽ गेलै हरका। आय जखने सुनली कि नमहन के मन खराब है का तखनी से मन हमरा केना दुन कहे लागल। आय हम इएह लेली ब्याह लेली आ झोरिया झपटा लऽ कऽ या जा रहल दामाद से भेंट करै ला। खेत में रहिए चौर में गहूम समटैत, आय गहूम के कुतरिया कराबैत रहिए का खैसा वाला के दौनी बंद करा कऽ आ तब या धरफड़ धरफड़ में चलि देलहुँ हुनका दामाद से भेंट करै ला। दुनिया में क्या क्या कर होइ है, क्या क्या कर होइ है का। आ तखनी से हमरा मन जे है विचलित भेल है दामाद के खातिर जे की होत कहाँ होत। कहीं कुछो भऽ गेलै हमर दामाद के तऽ हम कहूँ भऽ कऽ रहब, कहूँ भऽ कऽ नहि रहब। हम जीते जिंदगी मरि जायब, जीते जिंदगी मरि जायब। हम कर्जो भी हम होतै तऽ उठा के आ अपना दामाद के हम इलाज करवायब। आय इलाज करवायब का बुझक तऽ हमरा बाबू सोना के की भऽ गेल से नहि जानि। आय एकाएक ही कहाँ दून चक्कर खा कऽ खसि गेलै का आम गाछी में। डॉक्टर लागल है का, आय डॉक्टर लागल सुइया दवाइ चललै हन का। बुझाइए धोथिया सब बुझाइए कोई कह देलकै हमरा ने मनवा के कह देलकै हन। आय सुनिते मातर हमरा जे है छन छन प्राण बीतल जाइ छल का जे कखनी नमहान के हम देखू, कखनी हम नमहान के देखू का। आय ये मन स्थिर या? आय। मन स्थिर या अभी? कहाँ मन स्थिर है? केना भए गेलो अचके में तोरा बाबू रे, केना भए गेलो? जे धूप लागि गेलो हमरा। एते रौदा है कारा, तै पर कहैत रहै छै कि ये शरबत नींबू पानी के पी कर निकलब घर से, त नहाइते निकल जाइ छै। एकरा कहै छै घर में रह, ठंडा में, हवा पंखा में, चलि जाइ छै रौद में बौआइ ल। हैं, केना चक्के तोरा जुआरि चलि एलौ तिरमिरी? अचानक चक्कर चलि आयल आ गिर पड़ली। गिरली, कतऽ कतऽ चोट लगलै? कह। अरे कनिया। कहू ना। हमरा तऽ कुछो न फूरैया, बड़े कुछो मन आसान लगै छौ ने ठीक। एक बार आरो बना दे नींबू पानी। बना दिया ना, माथा एक में पानि आनि कऽ कनि जीवन जलू और बना दे। माथा जेना बुझा फाड़ने जाइए भए गए। हैं? माथा कनि दाब ना, माथा जेना बुझा फाड़ने जाइए। तोरा कहबौ नहि बौआ, रौद में छोड़ा सब संगे चलि जाइ छै रौद में बौआइ लए, तोरा वएह रौद गर्मी कपार में ढुकलो चक्कर देलकौ। की करी मैं, घर पर बैठल बैठल नहि मन लागैत रहे, तें डर चलि जाइ छी गाछी बिरछी घूमै लए। नहि जो रौद में, गर्मी छै मुल्क कते। हमरा एखन जी उड़ि गेल। हमरा कनियाके फोन केलकै दरबर देना एलियै, ये देखी की भए गेलौ बेटाके। लोक कहै छै तोरा बेटाके की ने भए गेलौ, तिरमिरी लागि गेलौ, खसि पड़लौ। बाबू कतऽ गेल? आब कतऽ गेलै क्या ने गेलियै, ओकरा तऽ टेम्परेरिये मने छुट्टी रहै छै। कथी भेलै गा बौआ का? की हेतै, तू खतऽ जो ना बौआ। बौआ, जो ना रे बौआ, घर में की भेलै नहि भेलै? कथी भेलै रो? तिरमिरी चलि एलै, गिर पड़लै। देखी आगे तुरंत टनक मनक रे, आ तुरंत देखी तऽ बिछौना धानल के। बौआ तबियत ठीक छौ ना? हाँ बाबू ठीक छै, लेकिन माथा दुखाइए। ए कुछो खेबो पीबो केली? कहाँ कुछो खेलिए पीलिए। तब तऽ तुरंत टनक पनक के घुमै फिरैत रही, आ तुरंत तोरा की भए गेलौ? नहि, नारियर तऽ खूब बढ़िया छै। देह गरम कते है, बाप रे बाप। तू बुढ़िया हो ने, तेल गरम कर, तेल गरम कर आ जल्दी दे हमरा बेटा के, माय के। हमरा एके गो बेटा, हमरा बेटा। तहु ने घुमैत रहिहे टीड़ी फीसी, इहो रौद में टीड़ी फीसी हमरा घर में बाप जीव रे बाप, हमरा बेटा कुछो भए जाए तऽ केकरा कहब हम बेटा के? हैं? आलू ना ला देले चीनी ले पानी सब में पानी घोल में। उठ ना। पानी, उठ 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 बो। उठ ना स्थिर से। एकरा तिरमिरी चलि एलै। आ बीबी गोटी आर आन देली? अखन तऽ ओना चक्के भेबे केलै, तोहर थाहे ना। आ, तोरा एको रति टेंशन नहीं जोगे हमरा बेटा के कुछो भए जेतै कतौ ला जेबै बोल हाँ? ना छोड़ के घर आ चौक दुआर पर से छोड़ चलि के एलखिन हन, लऽ कऽ केला नहि एलखिन हन जाथिन हन एगो इलेक्ट्रो पाउडर लऽ लेथिन बा हमरा मालूम रहता है हम बुआ ओना नहीं तो चल चल हॉस्पिटल चल हॉस्पिटल तोरा हम लाके देबो हम देखेबो ऐ नहीं कमजोर भए गेलै कमजोरी से एकरा दिमाग चक्कर देलकै जते रुपया हेतै खर्चा हम करबै जमीन बेच के करबै हमरा बेटा कुछो होइल नहीं देबै हम हमरा बेटा कुछो नहीं होइल देबै हैं? बता दे केहन नीक चिकन रहे आ तुरंत केहन चली। दुख भए गेलै हम अपन किडनी बेच लेबै देख कऽ यार गे कहली कथी कहै छी माइके नहि फोन केलियै अपना माइके नहि कहलियै कदियै कह दितियै तऽ नीके रहितै ने अच्छा रुक जाउ। कह दियौ कह दियौ जीता जी के मुँह देख लीते तऽ नीक रहितै ने ऐ, उ बात एहन बात नहीं कह बुआ अरे एहन बात नहीं कह बाप जिंदे हो तू चल जाबी जान से बाजै छी हम छेबे के जा तोही जेबै हमरा के झरके के जले बे टूअर भऽ जेबै रे हमरा तेहन बात बोलै छी दाब ना माथा जोर से दाब ना दाब नहीं बुआ तोरा कुछ नहीं आयल देबो रे ता ता जिंदा रहबो ना हम तोरा कुछो नहीं आयल देबो दे माँ कुछो जतऽ इलाज है हेलो पटना तरीक इलाज में हाँ हेलो हम माय छै हाँ बा की हाल समाचार हो गे गोर लगल छियै माय मेहमान के की हाल समाचार हो गेले माने दा फोन करलियै वो जा जा की भेलै से के चक्कर लागि गेलै हुनका देखै छी गिर गेलै अग्नि में धराम से ना गिरलै बुझली आय मेहमान के चक्कर आबि गेलै हाँ चल हुआ का गिर गेलै वो चक्कर आ गेलै से गे दाइ गे दाइ की भऽ गेलै गे गाय की गे आ आय कोनो से अपने से उठबो बैठबो नहि करै छै बाबूजी पानी तानी पियाबै छथिन दवा उवा खियाबै छथिन देखी आ हम तऽ चोर में जे गहूम कुतरिया करवा रहल छियै क आय अभी तू कि नहि की अबै के अबै ने के गे आय हमरा मार के देखला नहि अबै मन खराब है अबै ना अबै छौ राखू राखू अबै छौ कनिया की कहलका आबै छै अच्छा दे दावा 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 ये हम जाइ छियै चौक पर हम गोटी लए कऽ आबै दवा छियै लगाबऽ ने हम जा के आबै छियै जल्दी जाइ छियै बोली आ कतौ हमरा बेटा लग तऽ घर सकिया ने कतौ ने घर सकिया कतौ नहि जेबै। पूरा सेवा पानी करैत रह दवा कल कनिया है ताकत कल कनिया रसून आ करू के तेल गरम कर के देह ससुर दियो ऐ, पूरा गर्मी से चक्कर देलका रसून चल गेल दवा जनाबन दुख पार भए जेतै नहि पारे तऽ ताकत वाला जाना अच्छा जाइ छी हम जाइ छी आनै लए जाइ छी ओ बाप हमरा हे अपने हमरा ई कपार घुरै छौ अरे पागल कहेला ना रे लगबा पागल कहेला ना पागल कहेला ना रे लगबा पागल कहेला ना कि हम तो नैहर के बानी रसीली रे लगबा पागल कहेला ना कि हम तो नैहर के बानी रसीली रे लगबा पागल कहेला ना अरे पागल कहेला ना रे लगबा पागल कहेला ना कि हम तो नैहर के बानी रसीली रे लगबा पागल कहेला ना बुझियौ आय कहाँ दुन हमरा दामाद के मन खराब भऽ गेलै हरका आय जखने सुनली कि नमहान के मन खराब है का तखनी से मन हमरा केना दुन कहे लागल आय हम इएह लेली बियाह लेली आ झोरिया झपटा लऽ कऽ या जा रहल दमा से भेंट कऽ अयला खेतमे रहियै चौरमे गहूम समटैत आँय गहूमके कुतरिया कराबैत रहियै का खैसा के दौनी बंद करा कऽ आ तब या धरफड़ धरफड़मे चलि देलहुँ हुनका दमा से भेंट कऽ अयला हूँ? दुनियामे क्या क्या कर होइ है क्या क्या कर होइ है का आ तखनी से हमरा मन जे है विचलित भेल है दमादके खातिर जे की होत कहाँ होत आँय, कहीं कुछो भऽ गेलै हमर दमादके तऽ हम कहूँ भऽ कऽ रहब कहूँ भऽ कऽ नहि रहब हम जीते जिनगी मरि जायब जीते जिनगी मरि जायब हम कर्जो भी हम होतै तऽ उठा के आ अपना दमादके हम इलाज करवायब आँय इलाज करवायब का बुझक तऽ हमरा बाबू सोनाके की भऽ गेल से नहि जानि आँय एकाएक ही कहाँ दून चक्कर खा कऽ खसि गेलै का आम गाछीमे डॉक्टर लागल है का आँय डॉक्टर लागल सुइया दवाइ चललै हन का बुझाइए धोथिया सब बुझाइए कोइ कह देलकै हमरा ने मनवा के कह देलकै हँ आँय सुनिते मातर हमरा जे है छन छन प्राण बीतल जाइ छल का जे कखनी नमहान के हम देखू कखनी हम नमहान के देखू का आँय हमहूँ गिर पड़बो या अरे ये मानस नहीं बुझाइया कुछ आसान लगै छौ ना कनी मनी आसान लगै कुछ आसान लगै छौ ना होश कर ना देह में होश नहीं लगे हमें सुध दियो न माई कनी त कल नराम पर केना कया हाँ गिर गेली कपारो दुखाइ छौ हो राजा हो राजा गे माँ गे माँ हो राजा हो राजा ए हमर बाबू ये ये हमर सोना ये गे माँ कला तो करे छै ठीक है अस्थिर है हो राजा हो राजा हम केकरा बिना रहबै हो ये एना केना करै छै या हम चोरी फोड़ रे बाप रे ये चोरी हम फोड़ लगे चोरी फोड़ लगे ये तू पता छै तू साहे से चूड़ी फोड़बी ले आके चुप कर ना लोग सुनतै की कहतै हो राजा हो राजा हो सोना हो सोना यहाँ के कोनो ई घर वाला चीज कहै छै चूड़ी फोड़ लेबै से लोग देखी ना गे ओ बता भगले बो तऽ- हपलेस भगले कुछो से कुछो बाजै छै अरे दमादे है लेकिन सोना नहीं था है ना आज दमाद है कि नहीं सोना नहीं हां हाय तो फिर खराब तोरा किया लगे है खराब किया लगे है समझी हाँ हिनका किया खराब लगे है नी बात सब किया खराब लगे है अहाँ कहै छै चूड़ी फोड़ लेबै हैं? चोरी के अहाँ मत घर वाला नहि ने छी जामे छी ना मेहमान के अगर कुछो भ गेलै तऽ खटका होतै घर में चोरी फुटतै कि नहि फुटतै देखी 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 तें ना ये बच्चा ये लगै छै कि दमाद के तोरा कुछो हो जाए हां तू ऐसे मानबे बेटी के चूड़ी फूटि जा हो राजा हो राजा हमर पुतोरा भए जा हो सोना हो सोना केहन तोरा से हो केना का तोरा सास रहता हो गे माय तोरा के के हो ठीक सोना है हो गे सोना देखी ते बुढ़िया बता भऽ गेल गे गे नीक है अथी तनी अथी मन स्थिर हो देना ठीक है चान आ गेल छलै कोन ज्यादा कुछ थोड़ी दिक्कत दिक्कत करने छै ओना हाला नहि ज्यादा करू। नहि कुछो नहीं दिक्कत हाला नहि तू करू अपने से कनि घर साँझ जाइ बेला जा। साँझ ये बेला माय। कनि कल पड़लै कहलियै सुता हाथ दियौ भऽ गेल है का और अहाँ नहि, ओना नहि, करै छी हमरा बेटाके और जी उड़ि और दिमाग ज्यादा और ले कुछो नहि ना है समझिनी नहि वएह तिरमिरी एलै कमजोर छलै गिर माय जा हम खाना दाना बना दै छी तू जो तनी बना। सेवा बानी कर बना दमाद के। बना दे बढ़िया जकाँ जे है मेहमान के पनीर के पकौड़ा बना कऽ है ना दी जे देह में ताकत होतै है अच्छा ठीक है हम देबै आ अथी लेलियै हन झोरामे समतोला सेब केरा हौ कऽ काजू किशमिश बादाम सेहो लऽ एलियै हँ है ना ओ सबके जे है खीर बतका अथी बना कऽ दी अच्छा ठीक है हम सब दै छियौ हे ओते समझी गदा गुहार नहि करियौ कनि कल पड़लै तऽ आसान हेतै हमरा जी उड़ि गेल समझिनी आब जाउ अहाँ आब जाउ हमरा जे मेहमान के सम्हारे दिअ अब हम आबि गेलियै हन मेहमान कोनो तरह के दिक्कत नहि होतै कोनो समझी तरह के हमरा मन नहि कहिया बेटा छोड़ि कऽ देखियौ अहाँके बेटा है हमर बेटा नहि है आँय की कह जेना ते अहाँके बेटा नहि तऽ हमर बेटे भेल अचके गिर पड़लै डर भए गेल भीतरी तर तर काँपैए कतऽ गेल रहै छै कतऽ गेल हम नहि गेल रहे कहै छै फुलबाड़ी आओर दिस गेल रहे धूप कहीं लागि गेल होतै धूप के गर्मी मारे रहै चक्कर आबि रौद गेलै। मे ई घुरलै हाँ। चक्कर आबि गेलै हमरा। अच्छा जाउ जाउ कनि पुतहु के जे बता दियौ हाथ समझ खाना गेल पीना बनबै। दवाइ लाबै लए दवाइ लाबै गेलै हँ हँ दवाइ हमहूँ जाइ छियै देखबै डॉक्टर लग कोन दवाइ लेलकै की केलकै नहि केलकै जाके आबै छी। देखियौ ने कनि हम जाइ छी आ कतहु नहि जायब हमरा बेटा लग से उठि कऽ आब देखियौ हम आबि गेलियै तऽ आब कतहु नहि हम जेबै से आब अहाँ छियै तऽ बुझियौ मांगत ना तऽ देबै कनि घट घट पानि मांगै छै ठीक है जाओ हम जाइ जाओ छी समझिनी हम पानि देबै तऽ देखबै ओ बुढ़वा आबैया कि नहि समझी अहाँके दवाइ तवाइ देलकै कि नहि देलकै डॉक्टर जाकऽ की देखियौ जाकऽ कहलकै। देखियौ उठब नहि शरीर वाला बात है, शरीर वाला बात है। तुरंत फेरो एबै नेहान हाँ माय उठू ना उठू ना अहाँ जे मुरझा कऽ सुति रहै छी तऽ हमरा नहि नीक लगैत रहैया देहमे होश नहि लगे है माय बुझियौ होश करबै तब ने देहमे होश लागत आँय उठू ना आ उठि कऽ हमर मुँह निहारू ना होश होत अहाँके होश होत होश नहीं लगे है माय इतना बुझा कमजोरी है पूरा देह में देखियौ आइ जखने सुनलियै कि अहाँके चक्कर आबि गेलै तऽ हम चौक से भागल भागल एलियै हन अहाँ खातिर बुझली चौक से भागल भागल एलियै हन उठ उठ बुझियौ आइ केना कऽ गेल छलखिन कऽ रौदामे आइ रौदा बसातमे किया जाइ छथिन हूँ? माय कहलहुँ कि हाथ हटाओ ना कन्हा पर से बुझियौ हाथ किया हटाबै छथिन? ई हमर माय लगथिन आ साउस तऽ माय। बुझियौ, साउस किया कहै छी हमरा? आँय, हमरा कहू जानू, हमरा कहू डार्लिंग, जा लेकिन साउस नहि कहू, हमरा शरम होइए। जा जा माय। कहली कि हिनका केना हम नजर जानू? में नजर मिलाउ ना हमरा से। देख देखियौ, केना? अहीं खातिर हम जे है 16 सिंगार कऽ के एलियै हन का। आँय देखियौ, आँय अहाँ खातिर कते हम लकौआ साड़ी पहिर कऽ एलियै हन, 16 सिंगार कऽ के एलियै हन जे मेहमान हमरा पसंद करत, आ यहाँ भागै छी लग से किया? माय, हमरा लाज लगै है ने ई सब करै छियै देखू तऽ हे, हमरा गुदगुदी लगे ना, नहि करू ना। डार्लिंग हमरा कहू, माय नहि कहू, शोभा नहि दै है। माय, की बजै छियै यहाँ उल्टा पुल्टा बात कर, हम हिनकर जमाया लगबै कन। देखियौ हे, देखियौ, जे बात हमरा में है ओ हमरा बेटी में नहीं भेटल, बुझली? हम भेलियै अहाँके रसीली साउस, हम अहाँके खुश कऽ कऽ राखब। ताहि दुआरे सुनू ना, हमरा नजरमे नजर डालू ना, डालू, हमरा तरफ ताकू, ताकि दुनू आदमीके प्यार होय, बुझली? ई सुन्दर सन मुस्कान पर, ई सुन्दर जे है फेस पर हम एते फिदा भेल छी, एते फिदा भेल छी कि राति दिन अहीँके हमरा जे है चिन्ता होइत रहै है, बुझली? राति दिन। माय, नंबर देली तऽ वीडियो कॉलिंग किया नहि केली नंबर पर? आँय, हिनकर बेटी रहे बगल में तऽ केना वीडियो कॉलिंग करबै? फेर बेटी के पता चलि जेतै तऽ। देखियौ, कोनो बात करू तऽ और में कयल करू ताकि हमरा बेटी के पता नहि लागै। अरे अपना सबके रिलेशन दोसर है का, हम दोसर व्यू से अहाँके तकै छी, देखै छी का, निहारै छी, बुझली? माय, लेकिन अहाँ हमरा धर्म संकट में डालि देलहुँ। देखू हम हे। कहियो अहाँ बारे में एहन बात नहि सोचै छली, अहाँ हमरा की की सोचाबै छी। हमरा भरि पाँच का धरू, जखने हमरा पाँजामे धरै छी तऽ हमरा दिलके सकून भेटै है, बुझलहुँ? अरे दिल पर पत्थर रख के मैंने मेकअप कर लिया, और दिल पर पत्थर रख के मैंने मेकअप कर लिया, अरे सैया जी से आज मैंने ब्रेकअप कर लिया और दामादी से आज मैंने सेटअप कर लिया। अहाँ खातिर जे है हम सै से जे ब्रेकअप कऽ लेलिए ब्रेकअप, यानी- और अहाँ से कऽ लेलिए टेकअप। यानी बाबूजी के अहाँ छोड़ि देलियै? हाँ, ओ बहपत हमरा नहि सोहाइ छल, हमरा नीक नहि लगै छल, आ यहाँ हमरा ततेक नीक लगै छी जे मन करे अहाँके लऽ कऽ हम उड़हरि जैती, उड़हरि जैती। कत्ता लऽ के जेबै? अहाँके बेटी है घर में, हमर माय है घर में, बाबू है कन, सब है ना। इएह दुआरे हम चाहै छी कि एतऽ लगमे रहबै तऽ सब आदमी देखत, 10टा बातो कहत, एहि दुआरे दुनू आदमी दूर भागि चलू ताकि खोजबो करतै तऽ हमरा सब नहि मिलबै। तऽ फेर पैसा कौड़ी हमरा पास नहि ने है। दामाद जी, चिंता किया करै छी? अरे हम अपना अकाउंट में 5 लाख रुपया रखने छियै, 5 लाख रुपया। 5 लाख? हाँ, ओ कहिया काम एतै? तब तऽ हम जाय ला तैयार छी अहाँके साथे। अरे यहाँ खातिर तऽ हम पूरा घर घर लिखे ला तैयार हाँ, हाँ, हाँ। बुझली? अखन अखन खाली हमरा ई दिल के दरवाजा में हमरा प्रवेश करे दिया, हमरा प्रवेश करे दिया। बुझियौ कि अहाँ प्रवेश कऽ गेलियै, कऽ गेलियै। चलू दुनू साची आदमी। में? हाँ, चलू दुनू आदमी भागि चलै छी। चलू। इतिहास के पन्ना में नाम लिखा जेतै। हाँ। कि साउस दामाद के लेकर भाग गया। आ फेर से एकटा नया प्रेम ग्रंथ चालू भऽ जेतै। चलू ना। चलू, लेट कोन बात के कऽ रहल छी? चलू चलू, एहिसँ पहिले आबि जाय अहाँके माय आ बाबू, आ पता लागि जेतै कहीं हमरा बेटीके, तारो बात गड़बड़ा जेतै। जल्दी निकलू, चलू निकलू जल्दी। एक तऽ खाना उना तऽ बना देलियै, कहै छै खा लेबला मायके। जा, कहाँ गेलै हमर माय? हमर घरोवला नहि है, कहाँ चलि गेलै? ये कतऽ गेलियै ये? ये हमार चाची कतऽ चलि गेलै? ओतै छलै दुनू। माय, माय गे, गे माय गे, कहाँ कतौ है का? ऐ जोतै तऽ जोतै कतऽ? एगो जैते तऽ दुनू के दुनू चलि गेलै। गे माय गे, कतऽ चलि गेलै गे? हमरा तऽ डर लागि जाने हमर घर वाला ना हमर माय के लऽ कऽ उड़ि गेलै की। माय, माय गे, ये क्या नहीं धरती पे, धरती पे लगे हमरा घर वाला के लगा कहाँ चल गेलै गे? गे माय, गे माय गे, कोई हेबो नहीं गे। ये माय छियै ये बाबूजी, कोई नहीं गे, कहाँ चल गेलै हमरा घर वाला के लगा के? गे देखिए बुढ़वा के लता। छलियै ये। की भेला कने हल्ला किया करै छौ? बाबूजी, बाबूजी, हमर माय। बौआ, की भेलै ये? कथी भेलै बौआ का? बौआ रे, हमर माय ने बहिन कर बेटा के लक उड़ारि गेलै। उड़ारि गेलै? हाँ। बाप रे बाप, बाप रे, लुटि गेलू, बर्बाद भऽ गेलू। देख, आइए कनिया, हम केकरा लिए दवाई लए के एलियै बता तऽ। बाबूजी, की बाप कहते? रे बाप। बाबू। तऽ अहाँके माय के नीक नहि है, हमर बेटा के दाम नहीं निकले थे। केना माय हमर घर उजाड़ के अपन घर बसा लेलकै बाबूजी, बाप देखो, रे। ओकरा लए हम कानैत रहियै, खींचैत रहियै, अच्छे बेमन में हमर बेटा एहन कठोर भए गेलै, एहन भए गेलै। चलती न खोजे होते कहीं का, चलती न खोजे। देखो कनिया, जेना पड़ल लागे कि मरि जेतै, आ देखो कोन कोन काम कुकरम काम। कखनी आयल हन? भरि के दोकान आर में, दवाई वाला दोकान में ताकने के गेलै दवाई लए कऽ। ले, आब केकरा ले दवाई आनबी आ सुइया आनबी? की भेलै कनिया? बेटा तऽ गेलो। बेटा के किछो भेलै हँ? बेटा उड़ारि गेलै हमरा माय के लग। तोरा माय गेलै उड़ारि देखी। गेलै बाबू गे बाबू। गे समझी, नीक नहि हेतौ। जेना हमरा बेटा के लए के भागली, तोरा नीक नहि हेतौ। अगर भागैये के रहतौ तऽ हमरा लए के भागि जेतै रा, हमरे लए के भागि जेतै रा। चलि जाइ छियै बूढ़ माँ। अच्छे, देखो हमरा जवान बेटा के लए के भागि गेल, आ बाप रे बाप। हमरा बेटा के लए के भागि गेलै। ये बाबूजी, बाबूजी, केना रहबै हम ओकरा बिना के? ऊ तऽ ऊ आ ओकरा बेटी पर माया नहीं लगले ओकरा। बाप रे बाप, केहन कठोर में आके हम जाइए। जाइ कुछो कऽ के मरि जाए, हम साइकिल ना नहीं कनिया, ओना नहीं करा, ओकरा छोड़बै नहीं। जेतो हेतो तो पकड़ के हम देंगे हाथ में, छोड़बै नहीं। बूढ़ भाई एलै है। ई बेटी के सौतीन बढ़े ले ले, बेटी के सौतीन। तो में लए के भागि गेलै, बेटी के केना के दुख देलकै? एगो में है छै कि बेटी के घर दुआर के जे सामान घर बसाबै आ एगो बेटी के जे घरे उजारे के लिए। आगि लगा देलकै घर में। बाबूजी, बेटिए के कपार कुछ करती ना बाबूजी, कुछ करती की ना। हेतै? अब कतौ नहि गेलै, रस्ते में तऽ ढूंढने चल। सुनो ने, अखन गेलो चाची, ने। केकरा खोजै छियै? रे बौआ, हमरा बेटा के देखबो, देखबो कली मंगला के। हँ, एगो मौगी के लऽ के जाइ छलै। देखी। कोना से देखी। सिखली? बाप रे बाप। हेलो, ये छलै, बियाह छलै। ए, चलू कनिया, चलू। अरे बौआ छै, बड़ी दूर गेलै ने, लगे में छै। चल चल, छोड़बै नहि ओकरा, छोड़बै नहि। अरे मन कर सिलावट पर लोढ़ा से कुछ दिन जवानी रजाऊ हो, कौने सौतीन सर काटा तारा चानी लगा के मच्छरदानी रजाऊ हो, कौन सौतीन संग काटा तारा चानी लगा के मच्छरदानी रजाऊ। मच्छरदानी एहि दुआरे लगेलियै हन कि अपना दुनू गोटा के मच्छर नहि काटत। तें दुआरे ओहो बसबारी में आबि के लगा लेल छियै का मचन्ना पर। आ यहाँ पर कोई दूर दूर तक आइयो नहि सकै छै आ नहि कोई शक्को कऽ सकै छै की तें दुआरे ना एकांती में एलियै हन जे लोक के पतो नहि चलतै। देखा। हैया देख। निकल निकल, तू कर तो को बोखार लगल, तू को बोखार के तू जिम्मा की देने रे। बीपी लो भऽ गेल छला, निकलू निकलू, यहाँ के बीपी हाई करै छै। बाप रे बा, कहीं रौदा लग गेल हमरा, रौदा। माय से मालिश करबाबे आयल छलियै। हाँ हाँ, करा ले ले टकी नीक से मालिश, नीक से मालिश करा ले, करा ले। निकले अरे हमरे काने खींचे आ तू तो मलबा मार रहल। ये धछिया, ये हमर माय साउतीन। जा, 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 ये केना कथू दामाद के लोभा लेली गे के दुनिया संसार में माय छै के हमर साउतीन। देखी ने, देखी ने, एकरा नीक नहि हेतै, समधिन के नीक नहि हेतै। के थू थू तोरा मुंह पर के माय छै? नहि या बेटी की सब दामाद से कहैया? फंस गेल के माय बेटा होय छै दामाद के। दामाद माय बेटा होय छै दामाद। की हमरा नाक कटे? बाप रे बाप, कहे कि हमरा रौदा लग गेल, रौदा, अरे रौदा सब लग ने भेलो बुढ़िया मौगी संगे साउस संगे एली। अरे लोग की कहत? कान कटे, नाक कटे। ई हमरा लोभ देलकै 5 लाख के, कहलकै नहि हम 5 लाख रुपया रखने छी। पाँच अहाँ के कमाय लागे दे में घून धरे रहू तोरा। दही दही चाय। देखी ने। 5 लाख देबी, 5 लाख देबी हमरा। ये ये समधिन, इधर इधर। तोरा यही जाके पता लगलौ हन? छिया कहाँ के? हमरा नेमहान से उएह दिन से चक्कर चलै है का। चक्कर जहिया तोरा बानी। बियाह भेल ओकरा तू से। चक्कर देखी। चलेगी, मैं चक्कर के तोड़ देगी, वो चक्कर के हम चले नहीं देबो। तू चला के देखिया, अब देखी चला। समझी नहीं, हमरा नहीं मारू, अहाँ नहीं मारू। तोरा संग देख हम नहीं। हसिया, तू जो तू आई के आई हमरा दूरा पर से भाग, अभी के अभी भाग, बहुत दिन तक टपिए। किया कि हम नहीं देबोगे, हम नहीं देबोगे, हम दूरा पर रहबो लड़ कर ले हमरा झगड़ ससुर ये से बियाह कर। समधिन, भागैये के रहता तऽ हमरा से ने भागि जतुरा, हमरा बेटा में की रखल रहे? तोरा लगा भाग। हिनका तऽ मुँहे में हेक देबनि का देख। लोले में मुइत देबनि का मुतु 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 ता मुतु ता हाँ, बेरला जी माय हमार कनको भैया के हम जाइ छौ फोन क के ई बता दे न दमाद हमरा जब हमरा पसंद के है क के धचिया हमरा हमरा सास एकरा के हमरा सास लगलै? ए, ए, शरम नहि भेलौ शरम नहि भेलौ तू अपने बियाह क ली हमरा केना बियाह कैली अपने कॉलेज से बियाह जब दामाद पसंद रहो तो अरे दिल पर पत्थर रख के मैंने मेकअप कर लिया, अरे दिल पर पत्थर रख के मैंने मेकअप कर लिया, अरे आज मैंने सैया जी से ब्रेकअप कर लिया, अरे आज मैंने सैया जी से ब्रेकअप कर लिया, आज मैंने दामाद जी से सेटअप कर लिया। केन्ना हाँ। ना केन्ना ने सेटअप है देबो बड़ पसंद रहो तो तू वही शादी कर लेते हमरे नहीं करते आ हमरा बियाह क के तू हमरा एते दुख दिबै छे जब तू हमर साइया के छीन लेले त हम ससुर केकरा मुंह पर रहब ये केकरा तोरा देखे में रहब? मैचिंग नहीं खायो का लम्हानमा, हमरा में पूरा मैचिंग खा रहलै हन। ए बुढ़िया में मैचिंग करे, ए बुढ़िया में मैचिंग करे। आ बताओ तो तनी को सुंदर बहु लोगो पुतोह को कहते छोड़ के जा, आ तब ए बुढ़िया अपन जोगे जमैया लगा भागल रही। ओना त ई हमरा ससुर जी लगतथिन, गोर लगे। देखा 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 आ ये समझी लाठी लग हमरा रहा खचा देथिन ना समझ लाठी। ना। ये चल घरे चल वाह। एकरा लग नहीं रहे के ससुर में मुंह के धक्का छुटबै सासु में ससुर माय में चप्पले हम तऽ निकाल के धैले मारबो। यार देबो, या तऽ- जो तो तू या- आई से हमरा हमर माय आ नहीं तऽ के हम सब बेटी भिनो न कहबू। से बात त तू दुल्हा से पूछली ना, हमरा संगे रहतो कि तोरा संगे रहतो से केकरा साथे रहबै पूछली। ये बहू संगे रहबै कि सास संगे रहबै? हम अहाँ संगे रहब। आ भेलै ना बा भेलै राजे लिया बाप के आलू आ लिया। दामाद जी ठीक बात नहीं केलिए क। लटकी एगा आगो हम सैया जी से ब्रेकअप क के यहाँ से टेकअप केलिए, लिया। हमरा छोड़ के यहाँ जा अहाँ रहल छी। उमर पर लिहाज करू हैं? हम्म की भेलै हैं? बचपना दिल है बचपन। हाँ। हमरा की भेलै उमर में? बुढ़िया मौगी हमर माय केते नाक मर्दाना के नातिन देखने घरमे है बेटी केते मर्दाना जाने। छाड़ के लिया अरे फंसै छै। लिया समझी बाप के आलू आ लिया। अहाँ लिए ना, ए, चल न, चल अहाँ न। लिए ना बाप के आलू आ। कौआ छीन लेलक मुँह भेल कौआ। चल चल बुझियौ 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 ये ने बेटी के दूध देला ला शरम नहि भेलो ओकर अथी। ला शरम अहाँ के नहि होइ है, अहाँ के शरम विचार नहि होइ है। पीच के पीच देबो बीच पैरा पर छीट देबो। हमरा हाँ। हमरा हे कहलकै गोर बहुत मौगी बात कबर भऽ गोर जाए। रौद में के ठाढ़ खिचार के करै छै। पिचार देब, देख लही खिचार के कर। पिचार देब। जमैया थोथिया कहीं के के। जमैया वाली नहीं तऽ जमैया के श्याम ने बेटी के सौतीन। हम कोना अधला छलियै क आइ हम नहि छलियै दोसर भेटलो जो ने कतौ लए कऽ चलि दिअ खानदान केहन रहो ये समझी धसा देल, चल। कहली कि हम्मे बेटी दुनू आदमी एके साथे रहि जैतियै। आइ बुझियौ दोथिया कोनो जवाब नहि देलकै कह। आइ देखियौ केकरा दुआरे हम सपना सजा कऽ रखलियै, ई 16 सिंगार कऽ कऽ रखलियै जे लेमान हमरा प्यार करत, हमरा से बियाह करत, आ से देखियौ शौकमे सोहरिया केलाके तरकारी भऽ गेल। आइ वहाँ पोता केला मिक्समे कहलकै नहि अहाँ अपन उमर पर ख्याल करू। बुझियौ तऽ एहन बात लै बाजि तऽ लाज भेलै ओकरा, लाज भेलै ओकरा। बुझैके चाही जे अपना सैयासँ हम ब्रेकअप कऽ लेलियै तऽ हमरा से ओ टेकअप कऽ लेतै ना। आ से देखियौ कहलकै उमरके लिहाज करू सासुमे। वहाँ पोता कहीँके जाइ छै उएह से धऽ कऽ रहबै की करबै। आब दमाद हमरा अपन नहि भेल तब अकेले कहाँ बौआब आ छिछियाब, जाइ छी उएह घरवलाके धऽ कऽ रहब हम।